ओ जे अपन बाबा आहे आजू मनोरथ पूरी गेल मोरा घर जग होयत हे। आहे आजू मनोरथ पूरी गेल मोरा घर उपनयन हे। दुआरे समरबा निरखाती ओ जे अपन बाबा हे। आहे आजू मनोरथ पूरी गेल मोरा घर उपनयन हे। आहे आजू मनोरथ पूरी गेल मोरा घर उपनयन। अभी सोहर के जे सांगीतिक यात्रा उपनयन पर काल्हि हमरा लोकनि रामचंद्र मिश्र मधुकर के से कविता सुनने रहिए। हम कने कने के से अपनो दल में ज्ञान साफ करऽ के कोशिश करैत रहै छी। रामचंद्र मिश्र मधुकर मैथिली के पारंपरिक गीत में बधावा गीत के अभाव है आ मैथिली के बच्चा के सोहर के अभाव है, तऽ ओहि बच्चा सबके कने से सम्हारल जाय, हिनका सबके स्त्री शक्ति के कने से वॉल्यूम कम कयल जाय। तऽ आब देखल जाओ जे ओ सोहर एकदम खाँटी मैथिली के सोहर केहन छै। सा कने दियौ, नहीं बड़ ऊँच सा है, ओरिजिनल सा। श्री सची मैया अंगना बालक गौर बदना। श्री सची मैया अंगना बालक गौर बदना। जनम ले रे हरि जनम रे, जनम लेल रे हरि जनम रे। सची मैया अंगना। खाँटी मैथिली के बच्चा के सोहर है। अही बच्चा के, अही चैतन्य महाप्रभु के बधाई देखियो। रामचंद्र मिश्र मधुकर मैथिली के कवि छथि। मांगल अयलहुँ बधावा हे मिथिला के पमरिया। मांगल अयलहुँ बधावा हे मिथिला के पमरिया। मिथिला के पमरिया, मिथिला के पमरिया, मिथिला के पमरिया। मांगल अयलहुँ बधावा हे मिथिला के पमरिया। मैथिली के बधाई गीत। तऽ सोहरक आ बधाई के जे एकटा यात्रा है जाहिमे हम मुड़नो करेलहुँ, उपनयनो करेलहुँ। आब बच्चा सियान होइ छै, पढ़ल लिखल के तऽ गीत नहि होइ छै, पढ़ल लिखल समयमे दोसर रंगक गीत सब होइ छै। ओ बच्चा सियान होइ छै आ ठीक ओही समयमे से ओ बच्ची सेहो सियान भऽ रहल छै। रामचरित मानस जे देखब तऽ रामके चाइल्ड साइकोलॉजी भेटैया ओहिमे, आ जानकी के व्यवस्था ओहिमे नहि छनि। जानकी अबै छथि सीधे फुलबारी प्रसंगमे। खैर जैसे